प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी के 500 और 1000 रुपया के नोट के बंदी के फैसला के बाद दिल्ली, बम्बई और कलकत्ता इत्यादि के आम जनता के की परेशानी उठाबऽ पड़ि रहल छनि से सूचना अहाँ सबके तऽ भेटैत रहैत हैत, लेकिन मिथिला दर्शन डॉट न्यूज़ के टीम मिथिलांचल के मधुबनी जिलामे पहुँचल और आम जनता की परेशानी झेल रहल छथि एहिके बारेमे हुनका सबसँ बात केलक। आउ जानै छी हुनकर सबके की प्रतिक्रिया छनि एहि विषय पर। हँ, एहि 500 आओर 1000 के नोट जे बंद भेलैए तऽ ओहिमे कते परेशानी भऽ रहल यऽ अहाँके? परेशानी तऽ हमरा सबके लेल कोइ खास नहि छै। छोट व्यापारीके कोइ खास नहि छै, बड़ा बड़ा व्यापारी सबके दिक्कत भऽ रहल छै। नहि तऽ जे ग्राहक सब अबैत हेता तऽ आब हुनका सबके मानि लिअ चेंज नहि छनि तऽ केना करै छियै? हमसब किछु दिन चेंज कऽ दै छियै। जेनाकि 2-4 दिन कोनो दिक्कत नहि छै, हमहूँ सब लऽ कऽ बैंक मे डालि सकै छियै। हँ, अच्छा, किछु पता लागल है पाछू किछु व्यक्तिसँ गपशप होइ छलै तो कहला जे किछु लोक जे छै से एना कऽ रहल छथि जे 500 रुपया दिअ आ 450 दै छी, 400 दै छी, तऽ एहि तरहके कोनो अहूँके केओ ऑफर देलक है की? हमरा सबके तऽ ऑफर नहि देलक, लेकिन जे ई कऽ रहल छै से ओ देशके देशद्रोहके खिलाफ छै। ई सब देशद्रोह छै एक तरहसँ। तऽ अहाँके केओ नहि कहलक जे लाउ 500 जते बदलि हमरा दै सबके छी? नहि कहलकै, लेकिन ई तरहके जो कोइ बात बजै छै ओ सब। हम टोला सेवक के रूप में कार्यरत छी। अच्छा, तऽ ई 500 रुपया और 1000 रुपया जे नोट बंद भेलैए ओहिसँ किछु प्रभाव भेला? नीक बहुत बात छै। प्रभाव पड़ल है, बहुत प्रभाव पड़ल है। हमरा सभक गाँव घर में छोट मोट जे व्यापारी है, जे बिजनेस कऽ रहल है, बहुत बड़ा समस्या उत्पन्न भऽ गेल छै जे जतऽ 10-20 रुपैआके जरूरत पड़ै छै, 10-20 रुपैआसँ काज हेतै, ओ पंसहिया छै आम जनताके सङ्गमे, ओ पंसहिया लऽ कऽ जाइ छै आओर जहन हुनकर काज नहि होइ छै तहन समझियौ जे हुनकर की हश्र होइ छै। कतेक एहि तरहक आम नागरिक छै जिनका घरमे साग सब्जी नहि खरीद पाबि रहल छै। आओर रहि गेलै बात तऽ परेशानी तऽ सुनिश्चित छै। नहि तऽ सरकार तऽ कहलकै हँ ने जे अहाँके जे पाइ अइ तऽ बैंक मे जमा करा लिअ। जी जी, आओर बैंक मे वापस तऽ लऽ लिअ। जमा कऽ रहल छियै, लेकिन बैंक मे अभी एकटा खास परेशानी के विषय ई छै जे नोट जे बड़का नोट 1500 के लऽ कऽ जमा करऽ जाइ छियै, ओहिके कहै छै जे सीरियल नंबर आधार कार्ड के फोटो स्टेट पर नोट करके दीजिए। ई तो ठीक बात नहीं हुआ। नहि तऽ एहिमे अहाँके पहचान देबऽ मे की आपत्ति? नहि, कोनो आपत्ति नहि दै छी, लेकिन मानि लिअ हम दऽ देबै आओर जे मूर्ख तरहक लोक छै एखनो हमरा समाजमे बड़ अशिक्षा के। नहि तऽ अखन तऽ सब कोनो तरहक आईडी मांगि रहल छै अहाँके। पंचायत से अहाँके पहचान, वोटर आई। अच्छा, केओ एहन व्यक्ति भेटला है जे कहला जे भाई 500 के जते नोट छै या 1000 के हमरा दिअ आ एहिके एवज मे हम अहाँके 450 रुपया दै छी या 400 रुपया दै छी? नहि नहि, एहि प्रकारक लोक से अभी तक हमरा सबके मुलाकात नहि भेल है और झूठो के किनको बारे में बता दी, ई ठीक बात नहीं भेलै। चलो, बहुत बहुत धन्यवाद। आपका नाम क्या है? मेरा नाम उदय कुमार सिंह है। उदय कुमार जी, ये बताइए जो सरकार ने अभी अचानक से 500 और 1000 रुपए का नोट बंद कर दिया, उससे क्या प्रभाव पड़ा है? अभी आम जनता में तो बहुत दिक्कत हो रहा है, लेकिन आगे चल के फायदा होगा। आगे चल के घाटा होगा? फायदा हो सकता है जनता को। जैसे काला धन, जो आदमी पैसा, जो बड़े पैसा वाला है वो पैसा को गाड़ करके रखा है, जो बैंक में नहीं जमा करते हैं उसको जो है आगे चल के फायदा होगा अर्थव्यवस्था को। मोदी जिंदाबाद के दी। अच्छा, तो ये मतलब आपके आपके हिसाब से ये सरकार का निर्णय अच्छा है? अच्छा है। नहीं। अच्छा, अभी जो बहुत लोगों से बात किया हमने तो कुछ लोग, ज्यादा तो नहीं लेकिन कुछ लोग ऐसा बोले कि कुछ दुकानदार हैं या ऐसे कोई साहूकार टाइप के लोग आ रहे हैं, वो कह रहे हैं कि जो 500 का नोट जितना है हमको दे दीजिए और उसके बदले हम 450 या 470 रुपया ऐसे दे देंगे आपको। तो ऐसा कोई आपको व्यक्ति मिला? नहीं, इस ढंग का तो व्यक्ति नहीं मिला है अभी। या कोई किसी दुकानदार ने इस तरह का ऑफर किया हो? नहीं, अभी नहीं मिला है। दुकानदार लोग ले रहे हैं पैसा 500 का? हाँ, ले रहे हैं पैसा। दुकानदार लोग ले रहे हैं? ले रहे हैं, ले रहे हैं। जैसे कल पेट्रोल पंप पर गए ना। हाँ, पेट्रोल पंप तो सरकार ने ही बोला है कि पेट्रोल पंप, हॉस्पिटल तो और एयर टिकटिंग के लिए, इन तीनों के ले लिए रहे हैं कि तो। 500 लेकिन आम आम जनता के लिए जैसे सब्जी वाला हुआ या दुकानदार में किसी को 10 रुपए का नाश्ता करना है या किराना का दुकान से सामान लेना है, तो वो लोग ले रहे हैं? वो नहीं ले रहे। वो नहीं ले रहे। तो आम जनता जो है वो फिर 500 रुपया क्या बैंक में जमा कर रही है? हाँ, सुनने में तो आया है जमा कर रहे हैं। हमारे पास तो उतना तो कोई परेशानी हो रही है उसमें? नहीं, सुनने में आया है, नहीं परेशानी हो रही। चलिए, धन्यवाद। सरकार जे 500 रुपया और 1000 रुपया के नोट बंद केलकै है, ओहिसँ की, ओहि फैसला के अहाँ की बुझि रहल छियै, सही छै फैसला गलत? फैसला तऽ बहुत बढ़िआँ है। एहिमे तऽ कोनो दू मत नहि, लेकिन वएह कनि पब्लिकके परेशानी होइ है। नहि दोकानदार किराना वाला ले ले है, नहि सब्जी वाला लऽ रहल है, नहि दोकानदार बैंकोमे है, लेकिन लऽ रहे, लेकिन दिक्कत भऽ रहल है। आदमीके ज्यादा भीड़ भऽ रहल है। तऽ कोनो ब्लैक मार्केटिया सब घुमि रहल छै बाजार मे जे 500 दिअ तऽ सबटा 500 लऽ लेब आ 450 देब? ई तऽ एखन नहि देखलियै, लेकिन सुनि रहल छियै जे ओहन हँ, कियाकि हमरा एक दू गोटा भेंट भेला रास्ता मे, बहुत सुबह से पूछि रहल छै लोक सबसँ, तऽ किछु लोक कहला है जे भाई एकटा कहै छलै जे जते 500 के नोट छै ओ हमरा दऽ दे, हमरा 450 के हिसाब से दऽ देबै। हँ, सुनलियै, लेकिन हम एहन देखलियै भेटलै या नहि? नहि नहि नहि। अच्छा, चलू, तऽ हमरा हिसाबसँ अहाँ सब जे छै से कहि रहल छियै जे सरकार के फैसला सही छै। तऽ सरकार के फैसला सही छै तऽ एक आध दू दिन के लेल दिक्कत दिक्कत परेशानी हम तऽ जनता सही झेल लए लेबाक तैयार छियै। चाही। ने वएह दू चारि गो छथिन लबरपंथी, लेकिन 16 आना के विचार नीक है। वएह दू चारि गो, पाँच गो लबरपंथी, ओ तऽ ओकरे दिक्कत है, हाँ। ओ तऽ सब फैसला मे किछु जे छै से, लेकिन जे हमरा बुझा रहल जे एवरेज लोग इएह कहि रहल छै जे निर्णय सही हाँ, छै। हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। चलू, ठीक छै, धन्यवाद। दिक्कतो हेतै तऽ सहऽ पड़तै ने। हँ, सहऽ पड़तै। ई सरकार के जे निर्णय छै जे 500 और 1000 रुपया के नोट बंद कऽ देलकै, तऽ एहिसँ अहाँ की प्रभावित भऽ रहल छी या सही निर्णय छै? मोदी सरकारके सही निर्णय छै। ओहिसँ प्रभावित भेलहुँ हँ? नहि, हल्का फल्का प्रभावित भेलहुँ हेँ, लेकिन 2-4 दिनके लेल छै। तकर बाद ऑटोमेटिक जे छै सिस्टम चेंज भऽ जेतै आ बढ़िआँ भऽ जेतै। एहि लेल सरकारके जे निर्णय छै, बहुत बढ़िआँ, बहुत नीक। बहुत पहिले हेबाक चाही, लेकिन कनि लेट भेलैए, तैयो बहुत बढ़िआँ। 500 के नोट आ 1000 रुपया के नोट मे ओहि पर की कहलक अहाँके? 100 रुपया पर खुला करे। मतलब 100 रुपया ओ लेत? हाँ, तब। तहन 400 देत, मतलब 500 देबै तऽ 400 नहि, 1000 के। 1000 के मतलब 900 देत। तऽ एना डरायल किया छै अहाँ सब जे 500 रुपया के बैंक में जमा करा दियौ? से तऽ बैंके मे कहलियै ने, जेना जरूरी छल तऽ कहलियै 50 रुपया दऽ देबै तऽ भऽ जेतै। नहि बुझलियै गो? अच्छा। ओना की कऽ रहल छै ओ सब? ओना बहुत लोक सब नहि, बदलवा ओना नहि रहल कऽ छै। रहल है, लेकिन कहलक कहलक नहि हैत। नहि तऽ आर लोक ओकरा से करेने हेतै एना खुदला, तें ने कहै छै जे 100 रुपया लेब तऽ और हम लोक कऽ हेतै देब। करेन तब मे।